ई बेटी सबके एकोटा घूरि के नहि देखै लए जाइया जे हँ कलम मे की करै छै नहि करै छै। आँय, गाछी में ठुसैत रहै छै। हम जे एगो खाइत देखतै तऽ सौंसे जे बोखार लागि जेतै। आम कते सुन्दर छै। ई खचरा हो नहि तऽ आई कहत खचरा ई जे एको बेर नहि जायत जे देखिए रास्ता मे पानि पड़ै छै। आँय, गाछी कलम असगरे छै। आइ तऽ डाँव डाँव कए कऽ आम खाइया आम। एगो आम अरे! खाय देखलकै बोखार लागि गेलै। बोखार लागि गेलै हन। ओ की छै बाप कलेजी? ओ तोरा बाप के हुंडी छियौ, आम छियौ। आम आनलकै हन तऽ भरि गाछी मे इएह 10टा आम छलै। नहि, 50 गो आम रहतौ तोरा, 10टा आम नहि भेलौ तऽ। कहलियै ई एलै हन झोरा लए कऽ, दूटा निकालियौ ने घुल्ला छै तऽ। कथी? आम दूटा निकालियौ ने, घुल्ला वाला निकालि दियौ ने, हाथ जुठा छै। बुझ चलिए छड़ी, हम तोड़ि कऽ आनलियै हन, पकलाहा आम नहि आनलियै हन, कोनो गाछ के डोलेलियै हन। आँय गैमे गैमे ई तऽ भेबे नहि कयलक जे हँ ओतऽ असगरे छै, जाइ छियै कनि छतो लए कऽ देखियै, पानि मे भीजैत एलहुँ हन। ई साफ साफ कहियौ ने जे हमरा डाहे नहि आनै छै पकलका आम बीच कऽ। सबके गाछी मे गिरे, जकरा गाछी मे आम गिरे नहि छै पकलका। तऽ जो ने डोला लिअ। डोला दी हम। लोक घर वाला की नहि कहै छै घरवाली लए चाउमीन बर्गर सब चीज आना कऽ दै छै, एगो एक गाछक आम मांगल छै से बोखार लागै छै। चाउमीन बर्गर देबो आनि कऽ से तोहर बाप हमरा एते देलको जे हम आनि आनि कऽ तोरा दैत रहबो खाय लए। जे कनि चाउमीन आ बर्गर कहियो खिया देतै। नहि, तोरा जेहन मौगी जकाँ जी से पानि गिरै छौ अखनियो। पानि गिरै छै सएह टा खाइ छै। नहि, ओ दिलदार मरद हेबाक चाही। दिलदार नहि छलै तऽ फेर एते दिन से रखलियौ केना? रखलियौ केना कऽ? लोर बीच कोछौरी हमर बा नुआ फटोता नहीं राजू, जहाँ के एगो काजक दिन आबै छै तऽ कहै छै नहि नहिरा गेनाइ नहि हेतै, आ एगो आम खाय लए मांगल तऽ बोखार लागि गेल। आम तऽ एहिबेर देलियौ झोरे। बहस नहि कर, छत्ता ला बंचो गाछी में लोक सब छै, आम चढ़ि के डोला लेतै तऽ सबटा झड़ि जेतै। तऽ छत्ता हम रखने छियै कोचा लऽ कऽ बान्हि कऽ के, छत्ता छै मालक घर मे, हमरा लग छत्ता ले लेलियै। कहू ने अंगना एलियै निंघार जे मौगी खाइया कि की करैया। तू तऽ पेटी छेबे कर, पेटी खो ना। छेबे करे, इनके करेजी खाइ छियै ने। ई देखै ने छिहरा भाय सब जे छै से भरि दिन के बबुआनी करैत रहत। आँय, आ गाछी कलम मे बैठे एखनटा धिया पुता सब गुच्चो जी भाय के भरल अछि, ऐसा सब घुमैत रहत बबुआनी करैत रहत। ई नहि जे हँ पानि पड़ै छै कनि छतो लए कऽ जाइए, ओहो सार सब कलम दिस घुरि कऽ नहि आबैया। बाबू चलिए हम सुते लग कलम। ई सार तो हमरा लग सुतबी सार, एकटा खिखिर बजतो या बिला बजतो तऽ कभी की जाइया गिदो रे एले हौ। सार सबके डर होइ छै बहु, हमरा लग ई सुतै लए जाइ छथि। घर में घुसल रह ने, जेना मौगी छौ तेना बुझै जीवा तू सब भेल, जो ने घर में जाके घुसि जी। हँ नहि रे, एहिमे आम छै, लाइन एगो बस। आम तऽ केहन बढ़िया छै, एक नंबर आम छै पकल के। ला हमरा दे आम। रे बा, हमरा ला ने। ए, हम लेबै आम, हट बा, ना। हमरा ला ने। छोड़ ना तू, हमरा दे ने आम। बा, हमरा खा दे ने आम बा, खेबै देख लिए कते हट दिन ना, आम से। खेबै, हट ना। बा, हट ना, हमरा दे ने आम। देखै छियै दुनू टा के। आम हम हमरा ला, खेबै, हमरा आम बस तू ले। हम अरे, खेबै सारी आम। नहीं, हम हम खेबै। अरे एना करो केना भेलै हन? हम खेबै रे, जो आम रे। खेबै, कऽ देलू रे आम खेबै। सुन ने रौ। काम हम नहि करै छी। हाँ, तऽ हमहूँ करै छियै आम, हम खेबै। हम नहि नहि देबौ, हम जो। ई आम खेबै। ई आम पकड़ छै, नहि देबौ, जो। कहलू ने आम देलो। नहि देबौ, मैं अरे सुन ना। हमरा से नहि लेबै। नहि लेबौ हम, आम नहि। दे, ई आम दे हमरा। नहि देबौ आम। हम बेसी काम करै छी, हम खेबै। हमहूँ काम करै छियै, आम लेबो। गाछ पर जाइ छी, गाछ ओकरे। तब की? जाइ छियौ, दा देलो। नहि देबौ, की करबी? दा देलो कहै छियौ। तू नहि ने जाइ छी गाछ हम ओकरे। पानि वाला के जाइ छियै गाछी, तू नहि हलवा जाइ जाइ छी लाके, हम जाइ छी पानि पानि लाके, तू जाइ छी लाके। आम ला, सार आम भोरे हम भोर लेबै। सुतल रहै छी। हाँ, जो 10 बजे तक सुतियै, ओहिसँ नहि मतलब जाइ छी तऽ दिन सार कऽ। तऽ हलवा लए ई आम दे ने हमरा, ई आम दे ने। नहि देबौ आम, जो। ई हम खेबै आम। नहि देबौ, जो। ई आम हम खेबै। ई आम तऽ हम खेबै रे बा, हम जाइ छियै पानी दै लए गाछ के जड़ि मे। जो। हट ना। ई आम हम खेबै। देबी नहि तू आम? नहि देबो। आम नहि देबी? हाँ, नहि देबो। चला आम आम। सा, हम जो आम चला आम खाइ लए। चला जो दादा वाला सार आम बाप छौ। पर नहि जो सार, पानी हमर दै बाप छौ के बाप। लगतौ तोरा, हमर हाँ। बाप के लगतौ तोरा। को लगतौ? दुनू गोरा आम खेबी बात करो। सार पानी दै लए जाइ छी तब भोरे की भोरे उठि कऽ। सार फेर दुनू टा करै छै सार बा, बहन। देखी ना देखी हमरा ना, ई जाइ छौ देखी ना। गाछ पानी वाला गाछ में कहली पानी सार देला पानी दै लए जाइ चलवा अरे तोहर मुँह के खराब छौ। छी बाप बाप नहि करे नहि दिन से, बुझि गेली न कोनो अरे गाछी मे की? एना के करै छै दुनू टा रे? एगो देखी आम ना, कहै छौ हमला हमरा, हम पहिले निकाले ने ओहिमे तू लए से। लेलियै ना? हाँ। ओकरा खाली राई। दूटा लड़ाई नहीं करे के छै, निकल निकल। सारा दिन बाप बाप नहीं करियो। एगो आम ले दूटा छै धमाउर ले, मर्दबा कोहिना बोखार लागल रहै छै, आओर एलखिन धमाउर ले। भगवानो घर में बजर खसै छै। दिन में तऽ गिदरा गिदरनी के बियाह देखलियै होत, राति के ककर बियाह होइ छै से नहि कह। आ गंगे वाली भौजी यै। की भेलियौ? की करै छियै? की करै छियै, बैसल छियै। अहाँ कतऽ ई वर्षा में भिजै छियै? धो भाइ की करब, कनि मांगे लेलहुँ इजी, कनिया छै फोन पर बिजी, बुझलियै? धोइ देलियै शर्ट, कनिया सासुर में देने रहै बाप। आम के मारलकै चोभा, सबटा मालदह के माल वएह पर चुइ गेलै, पूरा पियर पियर दाग लागि गेलै। धो भाइ ओ सब नहि उघारियौ, देखै वला चीज सब नहि छै। कनि यह इजी तऽ दिअ। इजी तीजी हम नहि दै छियै मरद के। बाह अखने बुढ़बा के देखलहुँ गाछी जीत जाय, सब व्यवस्था तऽ बाजू। लाज नहि होइया? बहिन के बूढ़ भए गेलै, हम जवान छियै, लाज कथी के बा? हँ हमरा के सकबह बूढ़ भए गेलियै तऽ? वाह शक तऽ के नहि करै छै, पुरान खेलाड़ी छियै। पुरान खेलाड़ी तऽ हम लड़का प्लेयर छियै, सीधा गेंद बन बाहरे पहुँचा हुस जायत हमरा लग। अथी में टाइम वेस्ट नहि करू। सुनू, अहाँ जे एते राति हमरा लग एलियै, लग मे कनिया छलै पजरा मे, ततऽ नहि मन बौआ बौआ कहै छै अपन घरक आम आ दोसर के काम बड़ नीक लगै छै करे मे, बुझलियै? ठकै छियै ततऽ। लो बहिन चोर घंगिया वाली, एते नखरा नहि देखाउ, बुझलियै? दुनू छड़ा आम खाइ चलू ने। कतऽ? बुढ़वा के जला छाता लगाबै लए। छाता माला घर मे हेतै, छाता एतऽ हमरा लग छै। अखने तऽ कहावत छै, बुढ़ारी में चल गाछी, वएह में मिलै छै बाछी। जवनकी जवनकी बाछी सब रहै छै अखन। सब भाय एक रंग छिनार छै। एहन छै नहि तऽ भाय नहि छिनार हेतै तऽ भौजाइ सबके जनसंख्या केना बढ़तै? भाइयो आबै छै तऽ एहने छिनार वाला बात तात बतियाइत रहै छै, इहो एले हुआ। पहिले कहू देब इजी या नहि देब? नहि हमरा लग इजी, जाउ हम अपने से रहै छी बिजी। हमहूँ कोन छी, हमरो कतौ सीजी न। अखने देखा देब तऽ अखने भागि जेबै अहाँ। कोइ नहि छै, कनि बाते चीज सब फरिया लिअ ने। यौ कान में पिन्ने छै बाली, जाम छै हमर नाली, जाउ ने। नाली जाम यऽ, हमरो छै खाली। आइ गेल हमर नारी, पहनने छी अहाँ साड़ी, बनि जखन इधर हमर दुलारी। जाउ। मौसम बिगड़ रहल छै, देखै छियै हमर उत्तर तरह छै हमर ई की कहब। ये यौ अहाँके मुँह भाव के हमर देह चमकैया, चमकैया, थरथराइ छै हमर ठनका ठनकेला, बुझलियै? ई तऽ एगो बहाना छलै, की कहब, हो जाय वाला बात छियै। की वहीं चल चलू ने, आबै छी। भागल खौ भागल किया? की ओहिमे की छै? आम। अयो आम छै यौ, आम लेबै? आम की कै रुपया में दै छियै? कते लेबै? कते में दै छियै? पैसा ये सब ऐसे बाजू ना। कथी देबियौ? आम। तेना बाजू ना, आम देबै। दुनू ले, दुनू कै किलो के हेतै? कथी कहलियै यौ? नहि आम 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 छोटका या लमहरका या गोलका या लमका या। है आम तऽ दुनू एके रंग छै। एके रंग छै, एगो गुजगुज करै छै, एगो टाइट छै। देखियौ तऽ नीक जगह पकड़का हुआ तऽ बाबूजी अगर खौके नहि तहन इजी वाला कखनो बिजी नहि रहै छै। भौजी हम कहि देलहुँ ने, फेर अहाँ जाउ ने यौ, तोहर गेल घुरिया घुरिया अङ्गना आबै छै। कथी लेलियै? कोनो दूगो आम दियौ ने। यौ जाउ ने यौ, आम घुरै छै। भौजी भैया गाछी से आम आनलक, दूगो आम दियौ ने, वर्षा बड़ होइ छै करगर। की कहलियै? दूगो आम दियौ ने। लाज नहि होइया? दूगो आम दियौ किया? गाछी जाय करौआ धेने रहैया। कनिया करैला के भुजिया बनेलकै हन, आ बुझियौ जे हमरा करैला नहि नीक लागै छै, दूगो पकड़ि कऽ आम दियौ ने। आयौ रोटी संगे खा जायब। अरैला बनबै या करैला बनबै हम कुछो ना जानी, जाओ पड़ोसन खाते खाते के सुत रह भुखले, आम ले ले लेता। दियौ ना। बड़का ई मालिक छै आम गाछी में जेबा ओरे से नहीं हेतऽ गाछी ओकरे बेर में कहथिन हमरा बड़ राज काज ये मर्दबा भोरे दिन गाछी ओकरे छै हिनके ला आनलकन झोरा आम दे दियौ ने दुइये टा दियौ ने एको गो नहि देब खोदि कऽ नहि देब चाटै लए जी से पानि गिरै छै आ पानि गिरे तऽ गिरे पूछि लिअ ओहि लए कऽ अहाँके लाज नहि होइए जे अहाँ कहै छियै दूगो आम दिअ आँय दूगो आम दिअ दूगो आम दिअ दूगो आम मांगै छी कोनो पहाड़ टूटि पड़ै जाय दूगो आम की गाँव खोदै लए नहि दिअ किया किया की ओ हमर हक नहि छै हमर हिस्सा नहि छै कथी के हक यऽ कथी के हिस्सा यऽ केना ओकरे गेलियै हन ओकरे जे गेलियै के कहने रहै ओकरे जाय के कहलकै ओकरे लए जाय हिनका कहतनि ओकरे लए कहते नहि ओकरे जा हैं की होइ जे बड़ बजक्कर छी हम की हमर बजक्कर छी हाँ हैं? मोटरी जे बना का की नहि हैत ओ नहि हैत आम लए नहि जायब आम लए जा नहि सकै छी बजाओ की बजेबै बजाओ ओकरा की बजेबै अरे छी भेजै वाला बात है तऽ आम लए कऽ आउ आम लए आउ आम लए आउ मने ई बुझाइ कि अपना बाप वाला बात देखबै छी की देखबै नहि। बाप वाला बात अपना जेबी तक रखब हमरा अपना से वाला दाबी देखबै छी साह वाला बात देखबै छी साह जाइ ओकरे कोई के कोई ओकरे ये ओकरा दिए ओकर बा अलग आदमी ओकरा बा अलग आदत दिए जे नहि ओ सब दाबी हेतै ओकरा दिन में गेलखिन चुमा चाटी मुंह ले मिलबै जब नहीं तुम आजादी करे सब्जी साग नहीं निक बना है दूगो आम मांगने रहो पहाड़ नहीं मांगने रहो पहाड़ ने सब दिन में नौटंकी रहेगा किया ने घर वाली के कहले कनी जल खैला के जाय कनी पानि या लाई लोग के। जाय छै अहाँ की करै छै जते आम दिए तो कहै छी लौ कथी लौ नहीं है वहां पे कथी जा नहीं नहीं आम नहीं जा देब कथी में आम जा दे हम कहबे दुनू छोरा के बजाओ ना के छोड़ा आबै जा आँय? बजाओ पकड़ के थकुच दे बजाओ ने के थप चलि आबै छै तकरा देखियौ ने हमहूँ देखबै हिस्सा जे यऽ हिस्सा हिस्सा नहि दै छी हम अहाँके नहीं हिस्सा नहीं लेब हिस्सा देब अहाँके हिनकर छै दाबी छलखिन लै लए कहै छी ने लाओ कहै छी चलि जाउ कहै छी नहि ओ नहि हैत, नहि ई नहि हैत। ओ नहि हम नहि जाय देब नहि हम मार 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 की की मार काकी हम तऽ नहि जाय देबै हम आम जा देबै हम आम जा हम देबै जाय नहि देबै दूगो आम मांगने रहियो दूगो आम मांगने रहियो। हिस्सा जे नहि अपन हिस्सा छोड़ि देने हिस्सा एते नहि दिन से साल भरि कुछ भी खेली कारण हेतऽ तोरा कुछ भी हेतो जीवन पैन भरि। दूर दूर हेतऽ सबटा गाछ से आनै छै चोरा चोरा हंसोतिया ले लेलखिन हंसोतिया हंसोतिया लेबू नहि लेलखिन हंसोतिया मारि एहन हंसोतिया मारी छै से नहि देखै छी हंसोतिया मारि आँय? से आबै छौ बाप खरदाया नहि छियौ बाप हमरे बाप के खरदाया छै जे कदा रे बहू के जाय ले जेथन अपने बाप वाला छड़ तऽ कथी तुम औचा काटै छी कथी लए हुचिया आँय? काटै छी हिनके आम ओ नहि हैत आम आम हे लाओ मारो थोपड़ा चन आम लाओ आम नहि जाय देब आम नहि जा दे ओ नहि हैत आम आनो पटे आबै छै मर्द बाबा छोड़ा के हम कहै छी बड में मारबो अखन मुँह जगे मार हालत खराब कए देत बजले के बजले आबै या। खराब करे जा आ आम ले जाके देखियौ देखियौ आम ले जाके के आबै छौ देखियौ ने ले जाके तोरा सब आम लाओ ना। हां आम लावा अरे छी आम आम लावा आम जे जाबै आम जे जा वहां चोरे साल भरि खेलक आम से बिसरि गेल हैं जो हाथ में खड़ा हुआ धर तो तोरा धरतो पन दू दू जो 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 सबटा जे खेली जो से। दे हाथ मार लिया ना तै हाथ में धैल बेटा के मार लिया मरिया देब हमरा नहि चिन्ह रखत से।